एलो बंगाल से लाके राजधानी टिकुली सखी लऽ लिअ हाली, सखी लऽ लिअ हाली, छै हमरा पास रोल गोल बाली। ये बहिन ये, ये लटकेना के सामान लेबै ये, लटकेना के सामान लेबै, लिअ ना कुछो लै के है तऽ सब कुछ है। बिंदी रखै छै सब रंग? हाँ ये देखियौ ना, देखो ना, जे भी लैके है लऽ लिअ ना। ये लागे है नया हार सब बड़ सुंदर सुंदर। बड़ सुंदर सुंदर। देखियौ ना ये बहिन, देखियौ हैया सब रंगा बिंदी है जे कहै छी ना। हाँ हाँ, लेकिन बड़ बड़ छै, कनी छोट। छोट वाला लेबै? हाँ, छोटो वाला छै, चिंता किया कर छियै बहिन, छोटो वाला हम रखने छियै। बुझक कतऽ राखि देलियै हम। ये ई हार सब के कते रेट छै? लिअ ना, लेबै तऽ मिला जुला के दऽ देबै बड़ ये सुंदर बहिन। लागे छै ये। सुंदर है ना? हाँ, बड़ सुंदर। अपने हम सुंदर छी तऽ सामान कोनो कम रहतै कि? जेहने अपना छी तेहने सामान लऽ कऽ हम हाँ, ये बड़ घुमबै। सुंदर सुंदर। कतऽ से लाबै छै ई सब? हम बंगाल से लाबै छियै। एते सुंदर सुंदर छै, रेट कते है बतैयो ने, तऽ लेब में पोसेतै तऽ। एकर 120 रुपया। एते महंगा? ये बहिन, 120 रुपया महंगा भेलै आइ काल्हिके जमाना मे? नहि, बड्ड। बुझियौ तऽ कते महग सामान सब, 5 रुपया के कोनो महत है आब? आ 120 मे एते बढ़िया हार दऽ रहल छी। अब पता यऽ, हमर घर वाला बेल गोबना कोनो काम काज के नहीं, मौगी भऽ कऽ घुमि घुमि के सामान सब बेचै छी लट गहना के, तब जाके 2 पैसा से घर चलैया। हाँ तऽ की करब, रेट कम करतियै तऽ लऽ लेतियै। ये बहिन, लायब तऽ 50 लऽ ले। रुपया मे देबै? नहीं ये बहिन, 50 रुपया में नहीं पोसेते। तो हम- हमरा आरके 100 रुपया खरीदाइए है क्या, 20 रुपया नफा होते। तऽ हम अते घुमि दोसर घुमि दिन के आयब बेचै तब छी तऽ लेब। दोसर एना तऽ दिन। बड नीक लागै छै, आब दोसर दिन तऽ लेबै। हमरा बिंदी तऽ छोड़ू, हमरा ई सेटे बड पसन्द पड़ि। सेटे बड़ पसंद या, लऽ लीती ना। पसंद या तऽ लऽ लू ना, की दोसर दिन के इंतजार करै छी? नहि आयत ते पैसा न अखन हाथ कनि अच्छा, कोई खाली बात भऽ नहीं छै। हाथ खाली भऽ गेल छै, कोई बात नहीं, लिअ, दोसर दिन हम आबिते रहब, घूमैत रहै छी हम। ठीक। अच्छा ठीक छै बहिन, आयब तऽ अगला दिन लेबे करब। लेकिन लए के आयब। अगला दिन अहाँके खरीदा कऽ तब हम जायब, एला से बेच कऽ सामान हम जायब। लए के ई नहि कि आयब। एक दिन अगला दिन कहबै कि हमर सएह पैसा नहि देलक। नहि, नहि, से नहि। नहि कहबै। हम चोरा के रखबै। सएह के जेबी में से पैसा चोरा कऽ राखब, सएह के जेबी में से। ठीक छै, ठीक है ये अहाँ बहिन। तऽ बड नीक आइडिया देली हमरा। ये बहिन, सएह सब जे सब मंगबै कि पैसा दिअ, हम शौक सिंगार के सामान लेब, तऽ दे तऽ चारि गो बाते कहि जायत। फिजूल में खर्चा कथी ला करै छी आ हाँ। चोरा के लेब तहिया में फायदा छै। तऽ ताहि दुआरे साँइ के जेबी काटि कऽ पैसा राखब आ सामान सब लऽ लेब, शौक सिंगार के जे जे मन पड़ै से से लऽ आयब। हमरा बुद्धि देलहुँ ये। ये औरत है ने, औरत के बात बुझे बहिन कही के नहीं। तन जाओ, जा। जाओ, जाओ। लटगेना के सामान ले जे जेबै ये, टिकलू लिया, सिंदूर लिया, बिंदी लिया, चूड़ी लिया, हार लिया, सखी नाथिया नथिया लिया, टीका लिया, जे जे लेबै ये बहिन सब। ये बहिन, ये कथी सब ये लेबै? लटगेना के सामान लेबै ला या बौआ के उदना लिया, फुदना लिया, मलकी लिया, तेल लगबै ला, सब सिंगार के सामान लिया। ओ सब सिंगारो के सामान? हाँ, देखियौ ने, देखियौ ने, देखै में कोनो पैसा लगै छै? एतऽ नहि देखम। सुनू ने। की सब यै? चीज तऽ चलू ने, हमर एगो मिर्चिया वाली दियादनी छै, ओकरा कुछ ओ। साउस तेहन छै जे किछु नहि आनि कऽ दै छै। ओ। चलू ने ओकरे अंगना हाँ मे। ये हम बहिन, कते सोचै छै अपन दियादनी ला यै। चलू, ओतऽ जाके दुनू कोई देख लेब, चलू। ई तऽ हमर बड़का नहि भेलै। चलू। थोड़े छै, जाउ। हमरो आर नीक हाथ 2 पैसा के बदले में 4 पैसा के बिकायत। हाँ, आउ आउ। कते दूर जेबै यै बहिन? बस आबि गेलियै आब हम अपना अंगना। आइये, चलू। हमरा घुमि घुमि के सामान बेचे के रहैया, फेर एसे बेसी टाइम जे लगेबै तऽ हम भरि दिन सामान केना बेचबै? अगर सामान जे नहि बेचबै तऽ हमर फेर घर परिवार केना बगले में चलतै? कतऽ गेलियै ये दियादनी? ये बहिन ये। हाँ दीदी, की भेलनि? कहले ये बहिन, खाने पीना बनेबै के कुछ शौक सिंगार के सामान ले। अहाँ नहि कहलियै जे लटखना वाली कतौ देखबै दीदी तखन हमरा कहब, तऽ हमरो कुछ टिकली पत्ता आर लैके रहै तऽ ताहि दुआरे ले कहलियै आइए चलू। बहिन, कनि उतरबा हमरा। दीदी। हाँ। ई तऽ बड़ सुंदर, बड़ सुंदर काज केलखिन से बजेने एलखिन। ये बहिन। लेकिन एकेटा दिक्कत है हमरा तऽ। कथी? ए, की दिक्कत है? हमरा तऽ शौक छल जे ई हार सब खरीदतहुँ, लेकिन पैसा उठि गेलै। ये बहिन, हम बात अहाँ कहै छी, देखै देखै जे छै से हम बातमे लगेबै तऽ अहाँ चोरा लेब, अहाँ बातमे लगेबै तऽ हम चोरा लेबै। एते दिन हम नैहरेसँ चोरी करैत एलियै हन, एते जे हमरा आमकौआ झमकौआ पेन्हने देखै छियै, कोनो हम खरीदै छियै से? ये दीदी, केहन बात कहै छथिन? हाँ। आँय? अगर जे देख लेतै ई तऽ फेर तऽ 10 गो बात कहि देत हमरा। जतेक दाइ लगै छै। ये बहिन ये, ये लिया ना, कथी कथी लाबिया, हमरा बेचे के है, जल्दी जाय के है लस। एक एक केना मतलब जे बैठ रहबै तऽ नहि ना होतै। कहलखिन लिया ना। की से कथी लेबै? दीदी, इंदी लेबै, बिंदी लेबै, गला सेट लेबै, टिका लेबै, नथिया लेबै, चूड़ी लेबै, बोलै छी। मेहंदी लेबै, कथी लेबै? कते बोलै छियै ये? ये बहिन, ये देखैयो ने कथी सब ये। ई देखियो, चूड़ी भेल, उ गला सेट य। आई चूड़ी य गला सेट ये हाँ ये देखियो आर बड़ा कथी सुंदर सब छै। यऽ ये ये दाय ये दाय कते सुंदर है ये हाँ हे ये पता य एगो बहिन के छले बड़ पसंद पड़ गेल लेकिन ओकरा पास पैसा नहीं छले य तऽ बेचारी कहलकै अगला दिन आब तऽ लायब हम बोलू हम कहलियै कोई बात नहीं हम तऽ आबिते रहै छियै ये बहिन ये हम अपनो बहिन के बियाह में जेबै ये एकर दाम कहियो तऽ ने एहने खरीद के एक सौ जेबै बीस रुपया के दाम य 120 रुपया हाँ 120 रुपया आ ई देखियौ ई नथिया जे एकरा सेट में लगा लेबै तऽ बड़ नीक लागत देखियौ ओ ई नथिया सेट हाँ, लगे हाँ, एहि पर हाँ। के आ, ई देखियौ मंगलसूत्र सब देखियौ देखियौ मंगलसूत्र है देखियौ ने मंगलसूत्र ये दाय गे दाय बड़ नीक छै ये मंगलसूत्र कते नीक यऽ ये बहिन अहाँ कुछो नहि देखबै की ये आ हाँ, ये देख देखै छथिन हे, हमरा ये तऽ बहिन कुछो नहि फुरा एना के ये। सामान सबके निकाल के नहि राखि दू एना नेरहन भेरन भऽ जायत सामान ये सब। बहिन, ये खोला डिब्बा सेटअप ये। डिब्बा में हम जल्दी खोल के देखबै छी तऽ अहीं खोलि देली गो बहिन के देखलियै ग तऽ ऊपरे से देख लेलकै हँ खोलबै तऽ सामान खराब भऽ जेतै ने एनामे ताहि दुआरे ये बहिन एते महंगा महंगा सामान रहै है के तऽ खराब जे भऽ जेतै हमरा कते के घाटा लागि जेतै आँय हाय जाओ ये कहाँ कुछो जे छै से अथी कर रहल ये ई एहिमे की यऽ देखियौ ने कते नीक मंगलसूत्र चूड़ी छै मंगलसूत्र कते नीक ये देखियौ ये छोट धिया पुता या उदना फुदना ये बहिन ये छोट धिया पुता ये तऽ उदना फुदना ले जाइ जाओ ना सब रंगा देखो कते नीक है सब रंगा हाँ ये बहिन धिया पुता अखन कहाँ से गाडर लिया है या गाडर लिया देखियौ कहाँ से तऽ आयत? सब रंगा गाडर है लिया लिया है एहिमे सियानो के डोरा डोरा छै ये साइके पेन्हेबै आँय दूर जा नहि, बच्चा के मात्र रखै छी सियाना नहि छै हमरा पास अखनी सटि गेल है अगला बेर एबै तऽ सबटा माल खतम भऽ गेलै कहलियै एके सधा दै छियै आ तब जाकऽ बंगाल दोसर से बेर सबटा माल लेबै ओ बंगाल से आनै छियै हाँ, ये बहिन। दाय गे दाय गे दाय, बड मेहनत लागै छै ये बहिन। बहिन कनि मेहनत नहि अब वएह बुझियौ ने हमर साँय बेल गोबना कोनो काम के नहि की सब करैया अहाँके से ये कतऽ रहैया पियै है आ सुतल रहै है ओकरा कोनो मतलब नहि घर दाय गे परिवार केना दाय। चलतै नहि चलतै से बुझियौ। ये बहिन लिअ ने कथी लेबै जल्दी लू ने हमरा बेचऽ जाइके हा ये हमरा दल तऽ पसन्दे करै के छियै नहि पसंद हैत तऽ नहि ये ई की छियै ये बहिन की दाय है बहिन ये ये? मेहंदी है है केस कारी वाला अगर साई सबके केस जे पाकि गेल होत हाँ। तऽ लगा देब ये बहिन अहूँ के केस पाकि गेल है लगा ले तऽ कारी भऽ जायत हँ से तऽ ठीके कहै छियै आ मेहंदी और से सबटा है के कतेक अथी रहै छै ए, देखियौ ने देखियौ ने तोर में का है हे ई बिंदी देखियौ ई ललका बिंदी कते नीक छै देखियौ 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 हँ ये सब रंगा बिंदी से है ललका बिंदी से है बुझलियै ये बहिन लिअ ने आ दाम कहियो ने हे लेबै तब ने दाम करबै ये कि खाली अहाँ दाम ताम के ने जाइ छै लै छी नहिये ने एकोटा सामान लेकिन एकोटा सामान हमरा पसन्द नहि भेल अहाँके पसन्द भेल ये दियादनी नहि ये दियादनी हमरा तऽ पसन्द नहि आबैया नहि एक काम करू ने नहि होतै ने तऽ जाइ छियै ओतऽ नहि तऽ पैसा कौड़ी हाथ में नहि यऽ हमरा नहि लैके मन करैया ओ जाय दिअ हमरा खाना बनबै लए ये बहिन रुकू रुकू नहि, रुकू रुकू ठीक तक है, ये। ये बहिन रुकू लिए ने उठा दै छी जाउ ने कनी खाना देखियौ बना कतिया पर एकर ओहिमे सब- छलै हमर मेहंदी मेहंदी कतऽ गेलै एहिमे का देखू तऽ ई वाला मेहंदी छलै गे मेहंदी कहाँ है है के बेच लेने माय हेबै ये गे दाय गे दाय आ ये बहिन ये एते मेहनत से हम घुमि घुमि के बेचै छी हमर सामान चोरा लेलियै अहाँ याय ये एहन नहि भऽ सकै छै ये अहाँ केहन ये छियै केहन बात कहै छी हे अहाँ हम बड़ मेहनत से कमाइ करै छी पैसा सीधे से कहै छी हमर सामान सब दऽ दिअ ये लटकेना वाली अहाँ बात मानू ई नहि छथिन ओहन एकर साउस नहि तरह के साउस बड़ छलै एकर चोरनी फंसा देलक ये हे जाउ ने खाना बनबै लए जाउ हे हे रुकू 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 हमर चेक कर दू गे मे है है, देखियौ ये बहिन ये ये अतया देखियौ या कनी देखियौ कहाँ यार ये आरो हाँ दीदी ये केहन काम करै छथिन आँय रुकू। किया चोरनी वाला काम गे my गे my आ ये बहिन अते बहिन बहिन कऽ कऽ हम सामान बेचे ला अइलो आ से केना के चोरा लेलियै अहाँ ये कनिको ला शरम नहि भेल के एते मेहनत से हम घुमि घुमि के सामान बेचै छी अहाँ सब एना चोरा लेलियै आ शौक सिंगार के सामान कहूँ चोरा के लगायल जाइ है ला शरम कनिको नहि भेल आँय ये बहिन आब नहीं है ये नहीं यहाँ के ला ताक दू गे दाय गे दाय गे चूड़ी के डब्बा के my गे अहाँ सबके किनको शरम नहि लागल शरम नहि अखन तक गाँव लोक के हल्ला करू आ चार लोग छुप धरवा दू है एना नहि हल्ला बजू करू आँय जाउ ने हमरा नहीं चोरवे वाला आदत या आ लिअ हम जे चोरे नहि छी हम दऽ दै छी दऽ दै छी छोड़ो पैसा निकालो काहे देख, काहे एहन काम करब तऽ एहने करब देखो छाती में हाथ घुसा के गे दाय गे दाय कनिको शरम करू शरम करू हम मेहनत से घुमि घुमि के बेचै छियै अहाँ सब एहने जस्ट चोरा चोरा के रखबै आब नहीं आइए बहिन ये बहिन कथी लेने छियै कह दे है अब के हम बहिन बहिन का सत खेलरी मौगी सब कही के नहीं तहन तो सत खेलरी मौगी सब नहीं साय के अगर कमाई के औकात नहीं हो हाँ, आ नहीं हो पैसा तो नहीं किन एना। लेकिन शौक सिंगार के सामान चोरा के तो लगे भैया हे बहिन ये ये हम माफी मांगे छी। जा के हम हमरा से गाँव गलती घरमे भऽ गेल। ढोल पीट के जेबै हम के हमर नहीं, सामान नहीं, चोरा नहीं, लेलक अंगना में। देखियौ कतौ नहि बाजबै नहि तऽ हमरा हमरो चोरबै साथ के तेहन छै आदत नहि यऽ। आ ओ बेचारी के तेहन से छै जे पी पा के आबै छै बड तऽ मारि मारै नीक छै। करत, दोसर के सामान चोरा लेबै आइ, दोसर के ये सामान चोरा लेबै बहिन दाय के दाय। ये हम अपने मन से नहीं चोरेलो, ई तऽ दीदी कहलखुन चोरा लिया अहाँ तऽ। हाँ, ये इएह पर हाथ अहाँ बढ़ा कऽ बाजू ने, की बाजब ये? दोसर जे कहत जाके पानि में डूबि जाए, डूबि के मरि जेबै, मरि जेबै। दोसर तोरा सामान चोरा चोरा लेबै नहीं आय। आ एहन कोन चाची छै भेलै ग जे दाय के दाय हम कान पकड़ै छी गे माय गे, ये मोहल्ला में दोबारा बेचऽ नहीं आबि गे के केहन सत खेलरी मौगी सब है के दाय के दाय, केहन सत खेलरी मौगी सब है के गे। एहन नहि कतौ देखने छलियै हम। देखली सब्सक्राइबर बाबू, केहन है मौगी सब, धोछिया सब, उपाय नहीं सामान खरीद के चोरा चोरा के शौक सिंगार के सामान लगेतै। कनि एना कहियौ तऽ एना होइके चाहिए। अहीं सब कहियौ तऽ कनि केकरो कोइ जब एहि सामान तमान बेचै ला, मेहनत सब है ना कि 2 पैसा कमायत, मेहनत करै छी कमायब 2 पैसा तब जाके घर परिवार चलत। आ ओहोमे जे सब सामान चोरा लेतै तऽ केना 2 पैसा कमेतै आ केना घर परिवार चलतै? ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी जे गलती मौगी सब केलक हन तेहन गलती अपने सब नहि करब।